अहाँ पूछै छलहुँ हमरा एहि दिया। ई अहाँके, ई अहाँके बहुत ज्यादा अथी नहि छै, ई नारियलके अथी छै आओर ओहिसँ अहाँके बनायल गेल छै बैम्बू दऽ कऽ, बाँसके। आओर ई अहाँके मिट्टी सीमेंटसँ बनेने छियै, किया पूरा मिट्टीसँ सेहो बनि सकैए, पर अहाँके मिट्टी आ सीमेंट अहाँके दऽ कऽ अहाँके बनल छै, जे एहिमे सीताके जन्मसँ लऽ कऽ आओर हुनकर डोली कहार तक लऽ के कथा छै। ओकर बादमे राम दरबार सेहो बनल छै एहिमे, आओर ओहि साइडमे विलेज सीन बनल छै ग्रामीण परिवेशके। तो एहि सब कलर हेतै ने तऽ निखरके अतै एहिमे। तऽ अभी गर्मी छै ताहिके लऽ कऽ। आओर ई कलश देने छी अहाँके एकटा, कलशके बहुत नीक शुभ मानै छै, ताहि दुआरे हम कलशपर ई अथी केने छियै। कनिक हमरा नीक लागल कि नेचर एहिमे छोट रूम छै तऽ छोट रूममे कनिक डेकोरेशन करी। सब चीज बहुत सुन्दर है। अहाँ तऽ सहीमे बहुत महिलाके बहुत प्रेरित कऽ रहल छी। महिला सशक्तिकरण पर तऽ बहुत प्रेरणाके बात अछि। एहिमे हँ, एकरा कियाकि बहुत रास अहाँ देखैत हेबै कि द्वन्द्व, हिंसा, तकर बादमे दहेज प्रथा, ई सब रास जते चीज हइ ने, तऽ एके गो एहिके वजह छै अहाँके जे महिला आत्मनिर्भर नहि अइ, अहाँके रोजगार मुक्त छै, रोजगार नहि छै हुनका हाथमे, ताहिके कारणसँ ओकर मूल्यांकने नहि छै। अहाँके कामके, घरेलू कामके तऽ कोनो तुलना नहि छै, कोनो मूल्यांकन नहि छै। तऽ किया नहि हम एहि चीज सबसँ घरके, अपन परिवारके देखते हुए कुछ अपनो लागे काज करी? एगो कहावत छै, कुछ पल अपनो लागी। तऽ ओहिके लऽ कऽ अहाँके ई छै जे ओहिमे हुनका अपनो अच्छा लगतै, स्वास्थ्यके दृष्टिकोणसँ भी आओर एकटा आत्मनिर्भर दृष्टिकोणसँ भी आओर एकटा जो मानसिक तनाव मुक्त किसिमसँ भी। हमरा लगैए जे तीन चारि गो जे बहुत ज्यादा जे कहैत पितृक सोच है, फलना है, पुरुष प्रधान देश है, ई सब कुछ नहि। अहाँके सिर्फ जे हरेक महिला दीदी बहिन सब जे रोजगार भऽ जाय, जे ओ काजमे लागि जाय, तऽ कुछो नहि छै, सब ठीक छै।